जय हो पंखा देवता, तोरा दोनों हाथ लागे गोल लागे छियो। जाना अखनी नाचे छ अनाहिए नाचे त लै हो। अरे भा ओम जय पंखा देवता, गरमीमा बलिया हवा तू दीहा, घर क बिजली बिल तू बचैहा, कूलर क तू दादा बनिहा। ओम जय पंखा देवता, तू ही गरमीमा लाज बचैहा, गरमी क धूल भगैहा। ए ओम जय पंखा देवता। अरे बा, अरे बा, झना हे धन धनाइ छ, बिना हावाको हावा पंखा नाचे छ, जना हे नाच्यो ह, आ गर्मी से हमरा बचै ह। जय हो पंखा देवता, जय हो। पंखा डोलाय दियो ना सजना जी, पंखा डोलाय दियो ना। की ऐ ऐ की करै छी? देखी ने पंखा कतेक नीक नाचै छै, घर का बिजली बिल बचेतै, कूलर का हवा का फीलिंग एतै। अरे तरी गंतन बकनड़े के बकनड़े रहि गेलै सब दिन आई। अरे बकलहा खाना की खाइ छी? ऐ आय ऐ पंखा के कहूँ धूप आरती देखेलकै या नहि छै दिमाग, हॉल चलै छै एहिमे कपारमे। भली खराब पंखा भए जाइ छलै जल्दिए जल्दी, नहि बुझली जल्दी खराब होइ छलै ने, तऽ एकरा कनि पूजा पाठ कए लै छी तऽ खराब नहि हेतै। अंगनामे माय बाबू आरके कोइ नहि छौ? माय बाबू गेल हे आ गहूँम काटै लए। तेरी एकरा बकलेल के की कहते नहि कहते थाहे ने लगे छै। एकरा पूजा करते बकललवा, एकरा पूजा करे वाला छियै। बाप पंखा देवता छियै। जेहा जेहा मन है जे सेहा करऽ लगे छै, थाहे ने लगे छै एकर। ऐ बकलेल ई राख ने, ई बैठे वाला छै कि कपार पर लै वाला छियै? तोहू गोला ने तोलो हवा लगतौ। नहि, हम गोड़ तोड़ लागे छियै, हवा लगतै सर पर हम अखनी बाबू के रुक त भने तो गर्मी में पेटा के सुखा के शांति बौका के ने नगली तऽ भए गेली बान्हर है। बान्हर बकललहा ने तन कतऽ से कपार में सटि गेलै या बाबू। बाबू हो, बाबू हो, की भेलै रे? अंगना में देखा देखा वाला की करै छ बकललहा? कथी करै छै? ओम शांति ओम शांति ओम शांति। की कहै छै हमर बेटा बड काबिल, बड। कथी भेलै तोहर? देखी दिमाग ने। खुसकि गेलौ? बाबू हौ, लबका पंखा किनका आनलियै, ओकरे पूजा करै छलियै आ कनि आरती उतार दै छियै। देखी देखी ए। देखी की करै छौ। आरती एहिसँ उतारै छै कि कोनो एकटा प्लेटमे लए करै छै? जेहन तोहर तऽ हमरा ई एकटा तार खोसि गेलौ कि दूओ खोसि गेलौ। एकरा हम कहैत रहियै ने सुधार कैंप लए जाय पड़तै। आँय? दिमाग नहि काज करै छै एकर। हमरा दिमाग में ना पंखा देवता, जय हो पंखा की? ए, ए, देवता। रख बौका आदमी। हट, हट, हट। अने सुन, ई एकरा ने जहाँ पूजा करै छी तऽ ओ करै छी तऽ ले पूजा तर ई एकरा पूजा करिके कथी करबी ते? एकरा पूजे टा करबी तऽ आब नहि चलतै, नहि बनतै। ई अपना लाइन से छै ने, बिजली लाइन से चलै छै ई, तऽ अखन ओहिना नाचे लागल रह, कखनो बंद भेल, बंद भेलै ने। आ बिजली लाइन से जे चलै है। हाँ। पिछला बेला आइ के ले गेल छलै पंखा में हो। तऽ आगि लगल रहे, माइनस प्लस सेट कए देने हबी तू, बौका छी। जोड़ै लए कतऽ तार तऽ कोनो से कोनो दू एकैठाममे जोड़ि देने हेबै तऽ आगि नहि लगतै? फिने भिने रहै छै ओकर। एकरा की केलियै? एकैठाम जोड़ि देलही? आइ दोनों के तार के जोड़ि देलियै आ ओ कथी कहै छै बोर्ड में घुसा देलियै। अरे कुटिया, ई तऽ मरबो करतै तब, एहन काम कर, करंट लगतौ। ई आगि लगे तो घर में कहियो घर में आगि लागि जेतौ। लाइन छै गलत गलत, उल्टा पुल्टा जोड़ि दै छै, उल्टा नहि पुल्टा मारे, जोड़ि नहि दै मारे छै। रह। बौका। नहीं रे रे, छोड़ दे। आब कथी करबी तऽ? आब एनाहिए दिमाग के आब तेहन किसिम के सूक्ष्म स्थिति होइ छै ने कनि एकरा राख। एकरा ओहि ढंग के अथी नहि करै बौआ, ई सब एना नहि करे पड़ै छै, बुझलियै ने? हाँ। अपने ठीक हेतै। बाबू सब गो, रहतै। एकरो पूजा करे वाला दिन आबै छै ने, तै दिन ने लोग पूजा करे छै। कोन दिन? विश्वकर्मा पूजा अथीमे होइ छै ने, आसिन एक गते। एना जतेक घरमे चलैवला भगवान लोहा लक्कड़ करै चलैवला विश्वकर्मा हैया देखी, हमरा करै छै। ओहि दिन करै छै नहि ओहि दिना करै छै रे बौका पकललहा। तोरा कतबो कहै छौ अखन नहि ले, राखी सब राखी आब नहि। ओहि दिना पूजा करै छै बुझली ने। की कहै छौ बाबू बुझै छी की कहै छौ? हमरा तऽ पंखे पर ध्यान छलै हन आ कथी कहै छलै हम बुझबे नहि करलियै हन। ई अथी दिन आबै छै ने अथी आश्विन के गते विश्वकर्मा पूजा होइ छै। हाँ। ताहि पूजा में जतेक हैया। घर सामान कोनो दिन नहि आबै छै, हट। ऐ, ऐ, देखी देखी ना ऐ, पंखा रख घर में। पंखा रख। एकर ई एकरे सन के लाज छै बुढ़िया के सन के लाज छै। कथी कथी करै छै एकरा? बुढ़िया के सेटा सन के पूजा लाज। नहि करै छै पंखा के घर में रख। उठा जल्दी। भगवान पंखा देवता साला हम पूजा देखी कलियो। देखी देखी के म्या देखी। तोरा लालू चढ़ेबो। साइकिल से छौड़ा के ले ई ले लो तऽ ई ओकरा फाट में छौ ना वएह सन के ना छै बुढ़िया उ बुढ़िया दम बाबू मार। एकरा एकरा अपना बेटा के मारते ने अपना बेटा के हमरा एते मारे ला। नाचै छै पंखा पंखा नाचै छै। देख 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 हे एकरा जतै ले पड़तो हमरा लागै छै। एकरा बाबा रांची ले जाबे। हाँ। देखै छियै ओकरो के कथी कथी बाजै छै पंखा के घर ला चल ले। उठा। दिमाग घुसै गेल छोड़े। हेबे देखी हेबे देखी हे आब ये कथी करबी एकरा ले? ई ई कहीं आया देखी गए बुढ़िया देखी। देख देख देखी। ई ई ई ई उठ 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 उठ। कथी करै छी ई ले तऽ? आब एकरा मारि के कथी करबै? एकर दिमाग हमरा लागै छै काम नहि करै छै। हवा लगबै छलियै हे पंखो लगि गेलै। हेलो जो जा एकर दिमाग काम जा नहि दुआर पर जो भैंस के पानि दिए जो। एकरा देखिए ना ना देखी। हे भगवान। ई एकरा दिमाग- पंखा तोड़ देबा पंखा लान एकरा कहीं ना गए हेतै एकरा राखल घर में। हाँ, जेतै जो घर में राख। एकरा हम पूजा करबै भोल साँझ दुपहर। पूजा भऽ गेलै आब राख न। हे, घर में राख। एकरा जतै ले जाय पड़तौ, एकर दिमाग की काम नहि- बाबू देखला एकर दिमाग के लागै छौ नहि काल्हि और सब ई ई ई एकर छियै बुढ़िया के सन के लाज सही टाइम में एकरा जे नहि उपचार कहै छै करबही- बड़ नीक हमर बेटा बड़ नीक हम बाबू फांड में छियै ना। नहि सुन एकरा टाइम में जे नहि उपचार करबी तऽ एकर दिमाग और गुण से गुण भए जेतौ तऽ पड़ले भए जेतौ। ताहि दुआरे एकरा लए जाय पड़तौ। हाँ तऽ लऽ जा न तऽ हॉस्पिटल कोन हॉस्पिटल नीक छै ततऽ लऽ जा जँचबऽ। पैसा जे राखना छी संदूक में बंद करके देबही तऽ ना बाबू के जे पेंशन उठले राखि लेली। ए तऽ जेतै तऽ निकालि के नहि जेतै पैसा। तऽ संदूक में से पैसा देबही तऽ ना वही बेर हम लए के जाइत रहियै। या कहलको नहि लए जो या कहलको ना। नहि तहन तऽ लए जैतियै तऽ एतेक नहि बढ़तियै। एकरा एखन रस रस देखै छियै बढ़िते चलि गेल छै तऽ एकरा तऽ आब करैए पड़तै। ठीके छै लए जाय हाँ पड़तै। हाँ तऽ लऽ जा गाड़ी ताड़ी कोनो हॉस्पिटल छै कनि लोको से बुझि ले कोन हॉस्पिटल नीक छै ताहि हॉस्पिटल में लऽ जा। हाँ, ई दिमाग सब हमरा भर्स में खिस जाइत रहे देखला ओकरा पे एको बेर बजलै खिस गेलै। नहीं, हम बुझबै बुझि के तऽ एकरा लऽ जाय पड़तै। ओकरा पर कथी बजबै रे एक तऽ ओकर दिमाग खुसै गेल छै ओकरा पर बजि के की हेतै? बुझै छियै हम ओकर एकरा एने ओने तकर बाद ले ठीके छै बाबू गौ बुझि के लऽ जा हम जाइ छी कनि ओना मालजाल के देखै ले। गोर लागै छी आदरणीय सम्पूर्ण दर्शक महानुभाव लोकनि अपने सब वीडियो देख लै छियै आ चैनलके सब्सक्राइब नहि करै छियै। अपने सब चैनलके सब्सक्राइब करबै तबे ने नया नया वीडियो हमरा आरके देखै लए मिलत। ताहि दुआरे अपने सब चैनलके सब्सक्राइब करी ताकि हमरा आरके नया नया वीडियो अहाँ आरके मोबाइलमे जेतै। और वीडियोमे कमेंट करै लए नहि बिसरब ताकि अहाँ सबके कमेंटसँ हमरा आरके मनोबल बढ़ै छै और अपने आरके समक्षमे नीक नीक आगामी दिनमे वीडियो सब आनबै। और धन्यवाद। आगे वीडियो के भी यहाँ सब शेयर जरूर कर दियो। लाइक धन्यवाद। सेहो करि देबै।